कनिया, है कनिया, देख मोबाइल देखै छै। ऐं, आ कनिको चिन्ता छै जे बुढ़वा नहि खेलकैए? ए दलान पर बैसल छलहुँ हँ जे आयत बजायत कनिया आ खाइ लए देत। ओ तिनका कोनो गतर में लाज शरम छन कि नहीं छन? जब बेटी पुतोह है ना अंगना में पड़ल है तब आके जब बैठ गेलखिन आगू में मुंह देखाबै ले, आँय, आ तब कहते कि बेटी पुतोह माथा नहीं झाँपे है, आँय। एकटा बात कह तो बहिर तहिर छा, ऐ ओही ठामसँ जे छै से आवाज लगबैत आबै छा, कनिया कनिया, ऐ आवाज नहि सुनल हा तू? आ तऽ जे की कैला चिचियाइ छै, की बात छन? जे खाइ लए दे ने। खाइ ले? हाँ। खाइ ले दियन? हमर जे 15 दिन के पार रहे से राइते खत्म भऽ गेलै। तोहर 15 दिन का पार आइए समाप्त भऽ गेला? राइते खत्म भऽ गेलै। तऽ से हमरा कहिता ने तो। तऽ हिनका ध्यान नहि कि 15 दिन बड़की में खाइ छी, 15 दिन छोटकी में खाइ छी, तऽ जाकऽ छोटकी के कहथिन गऽ कि हमरा एलखिन कनिया कनिया। छोटकी के नहि कहबै, आब आइ तो खिया दऽ, काल्हि से छोटकी के कहबै। लाबऽ जल्दी। नहि बनलियै हम खाना पीना हिनकर, अपने दुनू प्राणी बनौलियै हम, जाकऽ छोटकी के कहथिन गऽ। एकटा कह, छोटकी में जेबै आ ओहो कहतै ए आ ए, उ की कहतै नहि कहतै हमरा कपार पर नहि कहथिन। अरे हटि कर हमरा आ जा। मुँह पर नहि कहथिन, जाकऽ छोटकी के कहथिन गऽ। आब नहि हम खिएबै, आब जहिया पड़तै तहिया तहिया खिएबै। जाओ सुना बुढ़वा बुढ़ोरा कहीं के। आई रे तोरी। लोटा लऽ कऽ लाठी लऽ कऽ पहिले चलि अबै है, जेना साँप मारै एलै हन तेनाहिते लाठी लऽ कऽ चलि अबै हरदम। नीक नहि हेतऽ। ए ससुर हेबा, कोनो नौकर नहि छियह तोरा सबके, ए नौकर नहि छियह। ई ससुर नहि, बहुत बड़का वाला कसूर छथिन। जेना कमा खटरा के देने रहे, अरज के धोने रहिए हम, तेनाहिते हमरा लग मांगे अबै के। तऽ ककर हे, ककर अरजल छै? हे, गेलखिन हमरे ककरो बजलखिन। बाप के अरजल छै? ओना तो- सबटा हम ही तऽ अरज कऽ देने छियह ने, ताहि ओना तो हमर माथा गरम छन, ज्यादा बजथिन तऽ लेबै लाठी कपार फोड़ि देबै। तऽ हिनका की पिलुआ फटह। बुढ़बा बुढ़ौरा बजर खसुआ। आहा चलेली त टोकेला सोनार सैया जी, काहे टिकवा गढ़बुला उधार सैया जी, काहे टिकवा गढ़बुला उधार सैया जी। हे कनिया, छोटकी पुतोह हमर कोनो थोड़े नहि देत खाइ लए। सबके सरिया देलियै ये। कहलिया कनिया। की बात आ बड़ा सवेरे सबका लोटा उटा ले के एलखिन आ भोज उज खाइ गेल छलखिन की? क्या भोज कतऽ खाइ लए जेबै, भोज कतऽ खाइ लए जेबै? आइ सतोरे मे पारी छ हमर। हमरा में पारी छै? गमाय गमाय, हमरा कहाँ पता है जे ऐसे ही हमरा घरे खैथिन? आ एक बेर तऽ कहबो नहि करखिन जे काल्हि से कनिया तोरे घरे खबो। आ हम तऽ अकेला छियै तऽ अकेले पेटला इतना चावल बनेने छलियै एक लप आ आलू कोबी के सब्जी बनेने छलियै, बना कऽ तऽ हम खा लेलियै, तऽ घरमे तऽ खाना हैये नहि, तऽ कतऽ से हिनका दियै खाइ लए? अय कनिया, आब हम ओतबे जोड़ैत रहू जिंदगी भरि? ओकरा लग गेलियै, नहि देलक, तोट पर हाथ धऽ कऽ भगा देलक कनिया, कहलकै छोटकीमे जा कऽ खाउ। हमर पारी समाप्त भऽ गेलै राइते। गैस सिलेंडर है हमरा नहीं घर में लागल, ओहिमे फटाक सनी बटन टिप का फटाक सनी रोटी आ बना के आ सब्जी आ इनका मुंह में ठुस दे। हाँ, जरना पर खाना बन छल, अपने गर्मी से हालत खराब रही। कन्या एले हन कहे द कन्या धनिया। हमरा ला नहीं बनेल हक? नहीं, नहीं बनेल, हमरा नहीं पता छेले हो। आखिर लोक बेटा किया जन्मबै छै? बेटा के शादी बियाह किया करै छै? किया करै छै कि अपने बैठल बा पुतहु रोटी बेल बेल के खिया के मुंह में ठुस के, कोनो काम के ने काज के दुश्मन अनाज के उठथिन कि नहीं यहाँ पर के ढकेल के धक्का मार के भगा दिए। हैं? किया? मुँह जे बकर बकर तो कहिया जुआनी में जइया रहते बड़की पुतहु में रहै, कई बड़कियो पुतहु जे है से तो आइ के छिछिया लेलखिन हमरा यगना। हैं, कोन जरूरी छै? जरथिन चुप चाप कहूँ मरते जरथिन। लेकिन ककरो नीक नहीं हेता, ककरो नीक नहीं हेता। बुढ़वा के जे एहिना तो सब सतबै छहक, नीक नहीं हेता। एहि बाटी लऽ कऽ की करब? ला अपन बाटी। जाथिन उन्नी, जाथिन जाथिन, नीक नहीं होते त का नीक नहीं होते, कथि करै छै जे नीक नहीं होते? आँय, पहिले से कहते तब ना एगो रोटियो बना के दऽ दितियै खाइ ला। कहने छलै होइए नहीं तो हम कतौ से बना दिए, कतौ जाके जोरक मरक, ओइसे हमरा कोन लेना देना। बहुत दिन के बाद आई नानी गाँव जाई छी, बहुत दिन के बाद। नानी गाँव जाइ छी। चलत चलत रास्ता किया हम भूतियाई छी। आयौ, आय। रास्ता भूत लागल छी तऽ केना जेबै? ये हाँ। ये बहुते दिन पर जा रहल छै ना नानी गाँव, ताहि दुआरे रास्ता भूतिया रहल छी। एहि लागी हम कहली अहाँके एगो एकटा पकड़लू बढ़िया से पुगा देत। अहाँ तऽ सब दिना गोरे गोरे के आदत रहैया, कथी बात टेम्पू टेम्पू टेम्पू। हाँ, जते रुपैआ टेम्पू भाड़ा में देबै ओते रुपैआ जे बचा लेबै तऽ किछु लऽ कऽ जा सकै छियै, सनेस बारी खरीद लेबै, मरे मिठाई हेतै, मरे मिठाई। मामा आब तऽ नाना नानी जिन्दा नहि छै, मामा छै एगो। हाँ, तऽ आब तऽ ओकरे लए किछु ने किछु लऽ जाय पड़तै ना। हाँ, तऽ ओ ओ तऽ बूढ़ भऽ गेलै ओ मामा। तऽ लइए जेबै, अहाँ रुपैआ बताउ, गोरे गोरे चलू, कई दिन लए पहुँचबै जेबै। मामा के दूगो पुतहु छी, बुझलियै? अरे बा, ई के है बूढ़ा? देखियौ ने, अकरे से पूछि लै छियै रास्ता के बारे में, केने से जाइ है, बुझलहुँ? पूछ लियौ ने बुढ़वा। किया तऽ देखियौ हमहूँ भूतिया रहल छी। हयौ यौ बाबा, हे कहलहुँ हमरा झूनापुर जेबाके यऽ। हाँ, झूनापुर यहाँ के घंटे लाल के ओतऽ जेबाके यऽ। मामा, मामा हो बुझहक मामा, मामा तू ओतऽ छहक सुतल, घर दुआर छोड़ के एहि बालू पर बोरा बिछा के सुतल छ। आयै मामा, कोने छै कैला? रुकू ना, एते दिन पर मिललियै हन तऽ कोनबे नहि करतै। आँय, की कहिया मामा, हमहूँ काम काजमे ओझरा जाइ छलहुँ, ताहि दुआरे नहि आबि पाबै छलियै। कोन मामा बौआ आ कोन घर दुआर? नाना नानी जिन्दा छल तऽ अबै छलह, तऽ ओहि समय तोरा मान मर्यादा जे इज्जत प्रतिष्ठा होइ छलै से दै छलियै। आब तऽ घरके हम अही कुट्टा छी तऽ हमरे इज्जत प्रतिष्ठा नहि अछि, तऽ तोरा सबके की इज्जत प्रतिष्ठा भेटतह? जा, केहन बात कहै छहक मामा? आइ आइ हो, भगवान भगवती के कृपा से तोरा दू दू गो बेटा छ, दू गो पुतहु छ। आइ आइ हो, कोन चीज के भगवान तोरा कमी देने छ हौ? एगो कहावत छै बौआ कि सात गो बेटा राम के आ एकोटा नहि काम के, एकोटा काज के नहि अछि बौआ। जखन हमरे इज्जत प्रतिष्ठा नहि अछि, रोड पर काहि काटि रहल छी भूखे प्यासे, तऽ तोरा के इज्जत देतौ रे बाप? के इज्जत देतौ? तू घुमि जा। ई कनिया छ? हाँ, इएह कनिया। हाँ। तो तब बेस्ती बर्दाश्तो कऽ लेबा। ई पर घर के छै, एकरा सामने में तोरा बेइज्जती है तऽ तोरा बर्दाश्त है? तऽ बाबू घुमि जा, घुमि जा। अरे मामा, केहन बात तू कहै छ? आँय आँय हो, तोरा बेटा पुतहु खाइ लए नहि दै छ से भूखे छ? आँय? 15 15 दिन का कुड़ी लगा देने चल। अरे तोरी के! कि 15 दिन हमरा में खेबा, 15 दिन एकरा में। ओकरा लग जाइ छी तऽ कहैया हमर भात तऽ काल्हि पूरा भऽ गेल, आ छोटकी लग जाइ छी तऽ ओ कहैया हमरा बुझल छलैया। हमरा नहि बुझल छलै तऽ कथीके खाइ लए हे देबै? भगवान, हे भगवान, देखियौ मामा के कते दुख दऽ रहल छै। आँय, कते दुख दऽ रहल छै बड़की भौजी आ छोटकी भौजी सब मिलके। बापो महतारी के कोनो कुरी लगाबै छी? आँय, ओते दिन बाप महतारी पोसित रहै छै बाल बच्चा के तऽ ओ बड नीक, आ बाप महतारी के नहि पोसता? देख, आइ आइ के ई करिया छै, एकरा कते बुद्धि छै। काश हमरो पुतोह के हेते बुद्धि होइतै। बहुत बढ़िया संस्कारी घर के छै, ताहि दुआरे एहन सुंदर बोली निकालै छै। कहलिया मामा, तू घबराय कथी ले छ? आँय हौ, तोर भांजा सब अखन जिंदा छ हौ, कथी ले तू घबराय छ? तोरा कोनो तरह के दिक्कत हेतौ? आँय, हमरा सबके रहिते हुए तोरा कोन चीज के दिक्कत हेतौ? एना कर, चल तऽ चल, हम कहै छियै भौजी सबके। नहि जेबौ। एहि तरह के व्यवहार किया करै है कन तोरा साथे? बौआ, तोरो बेइज्जती कऽ देतौ। आय हो, हमरा जे बेइज्जती करत, भैया सब, भैया सब नहि है गाँव में? आँय, भैया सबके नहि कहै छ? चल उठा। कहबै ककरा कहबै बाबू रे? चल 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 चल, हम कहै छियै। मुगिया खाय ला दऽ दैया आ पानि नहि दैत रहैया। आँय, उनटे काम करैत रहै छै। एतऽ गला हमरामे फँसि रहल यऽ। लाभी गेल छलियै पानी, बड़ा हड़बड़ा जाइ छै, बड़ा अहाँके गला मटकऽ लगैया। नहि। अटकतै कि नहि अटकतै भुखायल छी तऽ धाँइ धाँइ खाइ छी तऽ अटकि जाइ छै। हँ, तऽ ताहि दुआरे कथी सबेर सकाल खा लू। अहाँके तऽ सुनैत रहै छी हमर बात आ खेबै बोलू, खेबै कखनो। कोनो भी चीज समय से करबाक चाही, लेकिन अहाँके नहि हमर बात दिमाग में आय तऽ कहियो कोनो घुसल आ जे कोनो घुसा तऽ खेती बाड़ी करे के समय आइयो। छै। अपने कहियो तऽ बुढ़बा के जब पार लागि गेलै 15 15 दिन खियाबऽ के छोटकी में हमरा आँय, तऽ 15 दिन हमर पूरा भेल तऽ छोटकी लग खेतै ने। आब तऽ छोटकी में खेतै, अपना सब किया तैयो- खिएबै? तैयो बुढ़बा आयल छलै। हँ, हम नहि देलियै खाय लए, कहलियै जा छोटकी में। धन्य छोटकी के बारी छी आब। कोनो हाँ। सवाल नहि आब। कथी के बाप सलाह? बागे खाली मतलब। अपने दुनू बेटा पुतहु छियै, छोटकी नहि, छोटकी नहि छै? छोटकियो छै। एकेटा के जन्म देने छै कि दुनू के जन्म देने छै? हमरा लग कोइ बजतै कोइ कछु तऽ हम तऽ नोचि कऽ खोसि कऽ देबै हम। हाँ हाँ, बैसल ठंड में सियान के कमाई खाइ छै तें ने हुबगर भेल जाइ छै आ तब ने बुढ़वा के मारि पीट के अहाँ सब बेला देलियै। हाँ, आबा मामा, आबा। बाप रे बाप, तऽ बुढ़वा भाईजी। पंचायतिया लखल ओमे भगना नीके रह, नीके के रह। गोर लगै छी भौजी। हमरा किया गोर तू लागब? तोरी के सही बात, हम अहाँके तऽ गोरो नहि लागि तू, गोरो नहि लागि तू। आँय? लगे है जेना कनिया दू मुट्ठी और बढ़ि गेल, बहु कम भौजाइ ज्यादा लगे है। बीर बहिन छै नहि तऽ दाँत कथिला फाड़ै छी, दाँत कथिला फाड़ै छी? आइये अहाँ सब जे एते बुढ़बा के दुख तकलीफ दै छै से किया? तऽ कथी लए मामा के पंचायती करैली गो तऽ? अरे बा, हम कथी ला पंचायती करे ला आब आ हम कथी ला कुछ कहै ला आब? ई बुढ़ा बजा के उ तऽ शुक्र करियो। मार में लोटा ना कपारे फोड़ देबै हम, कपारे फोड़ देबै। भाईजी, अहाँ के सामने में अहाँ के बाबू के लोटा लऽ के कपार फोड़ रहल या, बड़ नीक लागि रहल। ओ नीक करै छै। खेनाइ के पार लागल छै तऽ छोटकी में जीते ने खाइ ले कि खाली हमरे ने खेतै? खेनाइ के पार लागल है, सुनू, पार बौआ। लागल है, पार लागल है। हाँ। बाप ने कहियो अहाँ के पार लगेलक हन? ए पुछियौ पार तऽ। लगेलक हन? तऽ बाप मतारी के एक दिन बेसी नहि खिया सकै छै अहाँ सब यौ। नहि खिया सकै किया छै। खिएबै? कथी के साथी में कोनो चीज वृद्धा आ पेंशन मिलै माय छै ना, आ माय बाप दूटा बाल बच्चा जन्म दुनू ना ओकर देखतै कि खाली हमही सब देखी बड़के बड़के छोटा अगर छोटा हवा में मान गेलै। लियौ भौजी, मान लियौ कि अगर छोटकी नहि देखलकै, हाँ, अगर छोटकी नहि देलकै बो मामा के खाय पिए ला तऽ हम किया तऽ दियै? कम से कम अहाँ समझदार छलियै। हाँ, हाँ। हाँ, तऽ यहाँ एक दिन फाजुले खिया देबै तऽ की किया? भऽ गेलै? किया? किया? बुढ़बा हमरा देह कमा कऽ अयो बा, ई घर के बुढ़बा बुढ़बा सदस्य वृद्धा पेंशन जे उठबै है तऽ घुसिया घुसिया के छोटकी के नून तेल जोड़ के दैत रहै है। हमर नाम चर्चा जाले नहीं लेतै जब तक सब पेटे नहीं भरतै लोक सबके। जब पेटे नहीं भरतै हैं, कोन जरूरी कोई हमर नाम के लेतै? बढ़िया खियातै केलहुँ, चाहे बढ़िया पियातै, केलहुँ। अपन जेतै जकरा तक जाय के होतै तकरा तक से हमरा अरे कोई नहीं। नीक केलहुँ छोटकी भौजी, नीक केलहुँ, गोर लगै छी। खूब अहूँ खुशी बढ़िया रहू। केलहुँ, ओतऽ चलि एलहुँ, नहि तऽ अहूँ के घर पर हम जाइए वाला छलहुँ अखन। किया हमरा घर पर हमरा बेटा के मटकोर है कि पूजा आ कि छठिया रे हमरा घरे के इएह पूरा आर पूजा के रवैया देखैत हुए हम नहि आबि पाबैत रहै छी एतऽ, इएह चलते। आँय, आइए सर कुटुम कनि जाइ है कुटुमारे तऽ मान सम्मान हुए ओहि दुआरे जाइ हाँ, है। तऽ एक मिनट अहाँ सब हम सुनू आबिते हमर मात्र बात। एते बड़का रामायण कहानी शुरू कऽ देलियै। रामायण कहानी हम आर नहि शुरू केलहुँ हन, अहाँ खुद शुरू केलहुँ। अहाँ कुटमैती करऽ आबिती तऽ चाय पानि अखन तक मिलल रहैत, लेकिन अब तक कुटमैती करने पंचायतिया बनि कऽ एलहुँ हन तऽ कुछो नहि देब, उनके चारि गो गाड़िए दऽ देब। कहै छलियै बौआ नहि जा एहिठाम से, घुमि जा। ऐं, कहै घुमि छलियै जेबै ने। घुमि जेबै, चलि जेबै, तोरो लऽ जेबै हम अपना साथी, कतला घबराइ छौ? हाँ, एगो बात बताबू, बुढ़बा जे एते राजपाट अरैज के देलकै हन, केकरा देलकै? दोसर के दऽ देलकै? हमरा दऽ बेटा के, देलकै? बेटा के। हमरा देलकै? बेटा के कहे? देलकै ना? देते नहि। बेटा के देलकै ना? देते, जन्मौने दुनू है। दुनू बेटा के देलकै, जन्मे नहि है तऽ तें हाँ। देलकै। हाँ, आ बेटो के तऽ कर्तव्य बने है कन, बूढ़ बाप भेल तऽ ओकरा कमा खटा के हम खियैयै। हाँ। अरे तऽ खिबै नहि हाँ, छियै। चुप, कथी खिबै छी? 15 दिन हम, 15 दिन उ हाँ, खियतै। कथी के 15 दिन? जिंदगी भरि खिबै पड़त, जब तक एहि शरीर में प्राण रहतै तब तक अहाँके जो चीज के खिबै पड़त। आइयो चुनाव अहाँ सब ने बौआ। खियेबै तऽ के खियेतै? अहाँ जे हमरा कहै छी जे दुनू को किया नहि खियतै, जहिया जे बुढ़बा कमाय वाला छेलै हन तहिया तऽ बड़की दीदी रखलकै आय, आ जब बुढ़बा के देह थसलै तऽ पारा पारी लगा देलकै 15 दिन के आय। तऽ हमरा अच्छा। पहिले नहि कहलकै, हमरा नहि पता रहै तऽ नहि अहाँ कतऽ घुसका दै छल तऽ बड़ चिपकन नहि। हाँ। हम केकरो से नहि बतियेबै। हाँ, की? हम एकरा से मर्दा मर्दी बात करू। की बोल? की करना या अहाँ सबके? की करना? हमरा की करना? नहि रखबै बाबू के? हम तऽ दान राखै। पारो पारी कथी ला लगेने छियै? बाबू के कहि दियौ जे डिक्लियर से हम नहि रखबै। हर हर खटखट होइ छलै तऽ ओहि दुआरे हम लगा देलियै। अच्छा, तऽ पारा पारी कथी ला लगेबै? बुढ़बा के राखबै कि नहि राखबै से खाली कहि दियौ। तऽ हम खिबै नहि छियै। अहाँ खियैयौ आ नहि हाँ। खियैयौ, अहाँ रखबै कि नहि रखबै? कि हम राखै लए तऽ तैयार छी। राखै लए तैयार छियै? हँ। रखबै? हँ। जिंदगी भरि खिएबै? जिंदगी भरि नहि खिएबै, दुनू ओहो है, छोट- दुनू छोट के हम बात नहि करै छी। अखन छोटका भैया नहि है कन, हम ओकर बात हम चर्चा नहि तऽ करब। ओकर कनिया छै ने। देखियौ, अखन जते जमीन जथा यऽ बुढ़बा के नाम से हँ, यऽ। से तऽ छै। यऽ ने? हँ। अखन चाहत बुढ़बा, अगर ऐश मौज करै लए चाहत बुढ़बा तऽ सबटा जमीन जथा बेच के आ काशी प्रयाग में जाके बैठ के आराम से ऐश मौज नहीं करतै। नहीं, अहाँ कहै छी ऐश मौज करला चाहते कि बुढ़ारी में बियाह करतै? हाँ, बियाह कऽ लेतै। हाँ, बियाह कऽ कऽ लेतै। लौ। हाँ, जब कऽ लौ बियाह। बियाह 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 केने या हैं? अरे अपन जमीन जथा बेच लेतै सबटा आ बेच कीन के चलि जेतै काशी प्रयाग में, अपन कुम नहाइत रहतै। जमीन किया बेचतै? हम सब दै छियै। बेच देतै, जब बेटा पुतोह खाय ला नहि देतै तऽ बेच देतै अपन। अरे खाय ला नहि देतै। केकरा ला छोड़तै? बौआ, हमरा कते आदमी कहलक कि सब दुख तकलीफ दै छल तऽ कहलक सबटा बात। हँ, कहलियै नहि, दूटा बेटा अछि, रोड पर आबि जेतै, बेच देबै तऽ हमर अरे हृदय- खेत जमीन बेचे के कोन हाँ, जरूरी? चुप अहाँ। हम सब आइ दू प्राणी यहाँ छियै, दू प्राणी ले खाना बनबै छै कि नहि बनबै? हँ, बनै छै। आ एक आदमी के कनि एक फाजुले बना देबै। तऽ की बनै छै यौ? है, शांत रहू। आ अहाँ किया ओना करै छियै? आ- है, ओ आ उ नहि, अहाँ अपना लए खाना बनबै छियै ने? हाँ, बनबै छियै। एक आदमी के तऽ ओने तो अनेरो फेकाइत रहै सब घर में ये। हाँ? अरे एक एक रत्ती खाइ छी, कते ताहिके लेल खाइया? पारा पारी लगै छै रे ओहि लए बाप। पारा पारी। आँय? जकरा मन जै जै बेटा नंग हेतै, मन करतै खाइ के बुढ़बा के तऽ पारा पारी तू सब लगाबऽ ने, अपन अपन पारा पारी लगाबऽ। माय बाप के पारा पारी लगै छै, आँय? तऽ अहाँके की कहै के मतलब? हमर कहै के मतलब ई छै हाँ। कि अहूँ कऽ धऽ के रखने रहियौ अपन, जखन मन हेतै तखन अहूँ में जाके खा लेतै आ जखन मन हेतै तखन बड़को बेटा में खा लेतै। ठीक छै। एहि लए लड़ाइ झगड़ा कथी लए करतै? रखबै कऽ धऽ कऽ हम। आब तऽ बुढ़िया नहि यऽ, आँय, नहि दोसर अथी, अकेला बुढ़बा छै, बुढ़बा के सेवा पानी करबै। आँय, कए दिन का जिंदगी छै, पाकल आम छै, कखनो टपकि सकैया। अच्छा, बुझि गेलियै अहाँके कहऽ के मतलब कि सब दिन खाना बनबियै। हाँ। तऽ सब दिन कऽ धऽ कऽ रखबै, बुढ़बा के जाय बेर बनबै ताहि बेर खेतै। हमरा मे खाउ, छोटकी मे खाउ। छोटकी मे खाउ। ठीक छै। बस हाँ, भऽ तऽ गेलै। हमहूँ सीधी सब दिना खाना बना कऽ राखि देबै, अपन जखन मन होतै तखन जाकऽ बुढ़बा खा पी आ लेतै। छोटकी, एतबे बात नहि, आइ एलै हन बौआ सब आ कनिया, तऽ आइ हमरा घरे साँझ मे मीट बनतै, अहूँ चलि आयब। चलू कनिया, घरे चाय ताय अच्छा बनबै छी। ठीक छै। चलि आयब। आ कहली बौआ ये, आइ साँझ मे हुनका घरे खा लेब आ काल्हि भोरे हमहूँ मछली मंगा अच्छा देबै। अच्छा भौजी, हम ठीक छै। अखन हम आब कहबै तऽ हम 10 दिन गोस्सा रहब। पिता में बजलियै, गोस्सा पिता में बजलियै। लऽ जइयौ, लऽ जइयौ बुढ़बा के, चलो खियाउ। बाबूजी, चलो। जा मामा, मामा। पराठा बना चलो दै बाबू, छियै। चलो। अहाँ एलियै तऽ सबटा शान्त भऽ गेल। भऽ जेतै ओनाहिते, चलो, कनि बुद्धि के भ्रष्ट रहै छै ई तनका सब, से दिमाग बोल नहि के रहै। खीर बना भाईजी, देबै, एने आउ। पराठा बना देबै। अहाँ कतऽ जाइ छी? एने आउ। की बौआ? एना नहि हेबाक चाही कखनो भी, सबके लऽ कऽ चली। अहाँ श्रेष्ठ भेलियै, अहाँ गार्जियन तुल्य भेलियै। आब हम बाबूजी के मरला के बाद, यानी कि हमर मामा के मरला के बाद गार्जियन तऽ अहें के, के मानल हाँ, जेतै। हाँ, मानल जेतै कि नहि? से तऽ मानबे करल जेतै। आ तब जे गार्जियन भऽ कऽ एहि तरह के बात करबै, ई नीक बात छै? हम नहि चाहै छी जन्मदाता या ओकरा जे खुश कऽ के रखबै तऽ अहूँ जिंदगी भरि खुश रहबै आ ओकरा कनेबै तऽ ओ कल्पना अहाँके पड़ि से तऽ जायत, सहिए बात। कतहु भऽ कऽ नहि रहबै। की दर्शक बन्धु, झूठ कहै छियै? ताहि दुआरे कखनो माय बापके कदर करी, हँ, ओकरा मान सम्मान करी, ओकरा सेवा सत्कार करी। कखनो एहि तरहके व्यवहार कखनो नहि करी। खाय पियै लए कखनो दुःख नहि दी, कखनो तकलीफ नहि दी। हँ, ताहि दुआरे जेहन गलती ई सब केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि।